हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी। उपस्थित भेलहुँ हँ आइ हम जे एहि सालक दुर्गा पूजा कहियासँ शुरू भऽ रहल यऽ, ओकर शुभ मुहूर्त की छै, ओ सब जानकारी लऽ के अपने सबसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। एहि सालक दुर्गा पूजा 26 तारीखसँ शुरू भऽ रहल यऽ। करीब करीब तारीख सबके बूझल हैत, सोम दिनसँ शुरू भऽ रहल यऽ। लेकिन कलशके स्थापना कते बजेसँ कते बजे तक शुभ छै कलश बैसाबऽके, ओ जानकारी दऽ रहल छी। तऽ कलश बैसबैके जे शुभ मुहूर्त छै ने, से भोरमे 4 बजेसँ लऽ कऽ आ 7 बाजि कऽ 32 मिनट तक ब्रह्म मुहूर्तमे बहुत शुभ छै कलशके स्थापना करैके। ई जे बिचला समय छै भोरका 4 बाजि कऽ 4 बजेसँ 7 बाजि कऽ 32 मिनट तक बहुत शुभ मुहूर्त छै कलश स्थापना करैके। ओकर बाद 7 बाजि कऽ 33 मिनटसँ लऽ कऽ आ 9 बाजि कऽ 3 मिनट तक अधपहरा छै। एहि बीचमे कलशके स्थापना नहि हेबाक चाही। अगर सम्भव हुए तऽ 7 बाजि कऽ 33 मिनटसँ लऽ कऽ 9 बाजि कऽ 3 मिनटके अन्दर तक कलशके स्थापना नहि करब। अगर भोरे भऽ जाय 4 बजेसँ आ 7:30 बजेके अन्दर तक तऽ बहुत शुभ छै, लेकिन अगर नहि हुए तऽ कोनो बात नहि। 7 बाजि 7:30 बजेके बादसँ लऽ कऽ 9 बजे बाजि कऽ 3 मिनटके अन्दर तक नहि स्थापना करब, ओकर बाद जाकऽ स्थापना करब। 9 बाजि कऽ 3 मिनटके बादसँ फेर अधपहरा उतरि जेतै, तकर बाद फेर अधपहरा शुरू हेतै साँझमे, यानि कि दुपहरमे 2 बाजि कऽ 58 मिनटसँ 4 बाजि कऽ 28 मिनट तक फेर अधपहरा रहतै। तऽ ओ तऽ बहुत लेट भऽ जेतै, ओहिसँ पहिले तऽ लोकके भए टा जेतै। तऽ इएह छल अपन मिथिलाञ्चल पञ्चाङ्गके हिसाबसँ हम अपने लोकनिसँ साझा करै छी। ओना हर जगहके पञ्चाङ्ग अलग अलग बतबै छै, लेकिन अपन ई जानकारी जे छल से अपन मिथिलाञ्चलके पञ्चाङ्गके अनुसार ई जानकारी छल जे अपने लोकनिसँ साझा करै छी। आ भगवतीके कृपा सब पर बनल रहए, ओ तऽ बनले रहतै, ओ तऽ मैया छथिन, जगत जननी छथिन, हुनकर कृपा तऽ रहबे टा करतै सब परमे, ओ तऽ सभक मैया छथिन। ताबत तकके लेल सब गोटेके दुर्गा पूजाके बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।